मैथिली संघर्ष समिति झारखंड प्रदेशक संयोजक श्री अमरनाथ झा जी बोकारो आयल छलाह। मैथिलके लेल जनजागरण अभियान चला रहल छथि। जनगणनामे मैथिली हो आ सङ्गहि मैथिलीके जे अपमानित कयल गेल है, अवहेलना कयल गेल है झारखंडमे, ताहि लेल एकटा हस्ताक्षर अभियान बहुत व्यापक ढङ्गसँ पूरे समस्त झारखंडमे जे चलि रहल अछि, ओहि क्रममे आइ हिनक आगमन बोकारोमे भेल। हम सुनील मोहन ठाकुर आ एतुका समस्त नगरवासी हिनकर अभिनन्दन स्वागत करैत एखन हमसभ दुपहरियामे काली मन्दिर पर एलहुँ हेँ आ हम आग्रह करबनि श्रीमान अमरनाथ झा जीसँ जे किछु मैथिलके लेल अपन दू शब्द कहथिन, आह्वान करथि। श्री अमरनाथ झा जी। धन्यवाद सुनील ठाकुर जी। अहाँ अपने जिला संयोजक बोकारो छियै। अपनेके छलए जे बैसार कऽ कऽ किछु करी, लेकिन चूँकि हमरा अधिक लोकसँ भेँट करबाक छलए, कार्यक्रम जे भेलै से वर्किंग समय छै, तैँ हमरे इच्छा भेल जे चलू सभ गोटेसँ भेँटे कऽ लै छियनि। एहि निमित्त अपने घुमि घुमि कऽ जे जनजागरण केलियैए तऽ निश्चित रूपसँ बोकारोके जे मैथिल समाज छथि अपन, हुनकामे एकटा नव चेतना जागृत भेलनि। आओर ई हमर जे प्रोग्राम अइ आब लगभग लगभग सभ जिलामे चलत। हजारीबाग भऽ आयल छलहुँ हेँ, बोकारो आइ अयलहुँ हेँ, एकर बाद आओर जगह जायब। आओर एहिना समर्थन भेट रहल छै। मैथिली भाषा संघर्ष समिति झारखण्ड अपने आपमे सभ जिलामे, चौबीसो जिलामे जिला संयोजक, पाँचो प्रमण्डलमे प्रमण्डल संयोजक बना चुकल अछि। आब अपने सभक दायित्व अछि। एखन जे जनजागरणके तहत जे लोक सभसँ भेँट भेलए, ओहि बीचमे सँ मण्डल आओर जे छोट छोट कमिटी होइ छै बना कऽ आओर एहि कार्यके करता सुनील मोहन ठाकुर जी, एतबा विश्वास भेल। आओर हिनकर जे समर्थन देखलियनि समाजमे, ताहिसँ लागल जे ई काज आब जे छै से बहुत देरी नहि लगतै, बहुत जल्द हेतै। बहुत बहुत धन्यवाद सुनील मोहन ठाकुर जी। अमरनाथ झा अपने किछु नहि करै छथि, जे करतै से पूरा मैथिली समाज करतै, लेकिन स्वतः स्फूर्ति देखा रहल छै जे आब हम चुप नहि बैसब, हम अपन अधिकार लऽ कऽ रहब, चाहे ओ जाहि तरह हेतै। आओर नीक उपलब्धि भेटल जा रहल छै। आब मैथिलके आवाजके रोकि नहि सकै छै, ई हमरा आभास भऽ रहल छै। धन्यवाद। ठीक छै।